गई दीदी, हम्म। तू खाली फले फूल कैला खाइत रहै छी अते? जे भकली, हम जे फल फूल नहि खेबै तऽ हमर दियादनी केना मोटेतै? गई दीदी, फल फूल खेबही तू आ तोहर दियादनी केना मोटा जेतौ से पहिने कहता। गे ढाई लोलो, हम फल फूल खा के तंदुरुस्त रहबै तब ने हम अपन दियादनी के सेवा करबै, ओकरा मोटेबै। अक्कल तऽ हवा है न। ई बात है। लेकिन कथी लेकिन गे? खेबी? नहीं खेबो, कहूँ मोटा जेबी हम तब। ताहि दुआरे देह में रोग वाला हो। हम फल फूल खाइ छी तऽ आइ तक देखिए एकटा गोटी दवाई नहीं खेलिए। गई दीदी, जब तोरा दियादनी के ओते सेवा करे के मन छलौ त हमरा कैला बजैले पठा दे न। गे दीदी, चुप ले। हम छियै। हाँ। केना खायब? खाउ ना। नहि खाउ ना अहीं। कहली एकटा बात अहाँके बुझल है दीदी? कथी? नहि। बुढ़िया के लऽ जाके हम बहुते कोशिश कैली, बुझलियै दीदी? कथी कहलियै? ओकरा कहली हम घरे जाइला तऽ ओ कथी कहियै बुझलियै? कथी कहे? बुढ़िया के कथन ई जे हमर बेटी के घर नीक जकाँ बैस जैती तब हम जेबियै लऽ सब। तऽ कतऽ उजरल है रखने तऽ छियै, स्वीकार तऽ कऽ लेलियै, आब कते करियै? बात नहि बुझलियै? बुढ़िया के मतलब आधा जमीन अहाँके जे है न से हमरा बेटी के नाम कऽ दै, नीकसँ बैस जाय तब हम चलि जेबै। तऽ सेहे कहली दीदी, आधा कऽ दियौ, दुनू दियादनी एके रहब, अहीँके होत न। हम कहाँ कहै छियै हम नहि करब, बुझलियै? हाँ। हम जकरा तकरा केना कऽ देब? हमरा विश्वास होबऽ पड़लै ने ओहि ढाई लोलो पर। आँय, हमरा जमीन जायदाद के कोनो लोभ नहि है, हम नामे से ठकुराइन छी, धने सम्पत्ति से नहि, बुझलियै? हम हमरा जे अखन कहतै कि जमीन सब अपन देवर के नाम कऽ दियला तऽ टोटल के टोटल 100% सम्पत्ति हम देवर के नाम कऽ देबै, लेकिन ओहि ढाई लोलो के नाम पर नहि करबै। ओकरा पछाड़ी ओकर मताइ रहै, बुझलियै? से कहली अहाँके बड़ दुख दै हमर बुढ़िया। दुख के बात नहीं है, बुझलियै? ओ बुझऽ वाला रहतियै तऽ हम दऽ देतियै, ओ अपने नहीं है बुझऽ वाला तऽ अखन केना दियै? बात के बाद बाद में देखल जेतै। कहाँ मानते बुढ़िया, एना तऽ नहि जेतै घरे। गई दीदी, को दही न, कथी भऽ गेलै? चुप ले। कथी बात भऽ रहल है यहाँ? दूर कनिया कहे कथी ढाई लोलो के नाम पर हम अपन आधा संपत्ति दऽ दिए, ताहिके बाद कहाँ दुनू बुढ़िया जी। हाँ। ई कहलक है? हाँ। अहूँ बुढ़िया के बात पर उड़ै छियै आब? जे जे कहै बुढ़िया से से करै छियै? तऽ आब नहि जाइए, एकेटा रास्ता है तऽ कथी करियै? तब ओकर घर फोड़बै मे लागि गेलियै। मुझकर एकटा फाइल थप्पड़ देती ने। एना कैला करै छी फुफू? हमरो जाके बुढ़िया एनाहिते चल पड़ल छियै, हम ओकर बात उड़ि गेलियै। तब नहि जाइए लऽ से दीदी के टेंशन रही दिन राति देने, तऽ हम कथी करू? कथी के हल्ला भऽ रहल है? बियाह देखा ना, एकरो बुढ़िया चढ़ा देलकै। हे कनिया, हम कहै छियौ बुढ़िया के बात में नहीं पड़, हमरो समझेलक, इफियो के समझेलकिय, हम सब साफ साफ मना कहलकिय। ओ तऽ चाहबे करी कि हम आरो दिन केना एतऽ रहियै, एतऽ के सम्पत्ति केना हड़पियै, ओ ओतने चाहैए। तू सब बात नहि बुझै छै, फटकनी बात में लागि जाइ छै। सब कोई के समझेलकै तऽ हमरा कहाँ बुढ़िया समझेलकै या? तू ओकर पुतहु लगबी ना आय, ताहि दुआरे समझेतो करबी पुप्पू से बियाह। ए दीदी, केहन बात कहै छी अहाँ? मजाक। बोलो बुआ, हे केकरो बात नहीं सुनत तू, तोरा जे नीक बुझाइयो से मात्रे कर। हाँ। हमर मतार केहन आदमी सब आदमी चिन्हे लेने छो। हाँ, आ कनिया जे ओकरा बात को जो उड़ऽ लगले, हमरा विश्वास नहीं होई। कहाँ उड़ै छी ओकरा बात पर भैया? दूर हम अपन देवर से बतिया लेबै, फोन करबै आ बतियेबै, ताहिके बाद जे होतै से करबै, हम अपने से कुछो नहीं फैसला करबै। आ हमरा ई समझ में नहीं अबिया, सब चलि ढाई लेलो तऽ चलि अलै, हमर करी के कतऽ रहि गेलै, कहाँ ले अभी तक? गे माय गे, साँचो। हाँ। ई करे के भी ढाई लोलो सेहो खोजि रहल है आ हमर देवर सेहो खोजि रहल है, हम तऽ बिसरि गेल छलियै, हमरा तऽ फोन करऽ पड़तै ओकरा सबके। हमरा केना लगी हवा जानते ढाई लोलो के छोड़ देलकिया आ ई भैया के घरवाली के पकड़ लेलकिया ओ गिटनाई पर। किडनैपर पर पकड़ लेलकिया, किडनैपर चिन्ही है। तो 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 मोबाइल ला फोन करै छी कनी देर के हम अपन। हमर करी किया कतऽ होते, कोन हाल में होते, हमर टेंशन बुझा रहल जाउ ना खोजू ना। आँय? खोजू ना, जाउ ना। हमरा अकेला बेलगबी छा भगाबी के हो तो बुढ़िया के भगाबो ना। हाँ। हम सब अपने चल जाबे। हमरा कैला भगत है? आय हमरा नहीं भगाबऽ सकै छी। देखो ठकुरा, हम कोनो गलती कहलियै? इहो सब जे बात उखाड़लकै है, कनि सोचियौ, आधा आधी सम्पत्ति जे हमरा बेटीके नाम पर कऽ देबै तऽ नहि अहाँके घाटा नहि हमरा बेटीके घाटा है। तऽ हम अपने मने केना ओना कऽ सकै छी? हमरा देवर के आबऽ दियौ, बात विचार करबै, ताहिके बाद एकरो फोन करऽ पड़तै ने। हाँ, हम बुझै छियै, जमे यहाँ बहाना कहै छै हमर बेटी आबि गेल तऽ हमरा जमाइके अहाँ भगा देने छी, भगा देने छी हमर जमाइके। नहि हम कतहु कहिते या से देखै छियै, हम बुझै छी ने, हमरा यहाँ देखऽ नहि चाहै छी, हमरा बेटीके नहि देखऽ चाहै छी, हम तऽ छोड़बै नहि। तो बात अहाँ लऽ गेलियै माय जी यै। हम लऽ गेलियै, हम लऽ गेलियै। कथी होइ है लाग? देखू तऽ हमर बेटीके शुद्ध हुआ है, ओकरा जमीन दऽ देबै, जट्ठा दऽ देबै, हमर जमाइ आबि जायत, दुनू खुश रहतै। एक मिनट, मेहमान तऽ गाड़ी से भागल है ना? कमरा गाड़ी से भागल। एकरा गेलै खोज। तो की जान गेलही, ठाकुराइन जी के साहेबी है, सबटा ठाकुराइन के करनामा है हमरा जमाई के घुमाबऽ में। आय आइए कनिया, अहाँ फेनो अपन माय के बात पर लागि गेलियै। कथी कहने छलियै अहाँके हम? आगे धोछिया ही बुढ़िया बैठखौ के भगला कि नहीं हमरा घर से? यो लगो हमर घर उजारला, हमर सोना सन के दियादनी पहले आग उठवा लागी भागे लग से। धोछी टाटी वाली बुढ़िया कहीं के मरबो नहीं कैले, जो ना मर जोगा ना कतू गई बुढ़िया गई, जो ना भाग ना, मूसा के मरे वाला दवाई खा लेगा ना। देखै छियै बेटियो हमरा बात कहैया आ ओ नहि बुझै है जे अहाँ कोन घर के नागिन छी, से ओकरा ई पते हम नहि। कतऽ के नागिन छी? ओ ठीक कहै है, ओ अपन मातार के असलियत जाने है, ठीक कैला। जते गारि पर बौआ के थुथुर बनि कर रहबौ, जे किछु करा के अनबौ, लेकिन अपना बेटी के घर बिगड़ऽ नहि देबौ। हमर जमाइ चाहिए या हमरा बेटी के संपत्ति चाहिए या, तब हम सब अपन जायब। कथी हमरा कथी लेबै? भात रोटी खाइ छी आ बैठै छी, सब प्राणी हम निकलि जायब। अच्छा हम फोन करै छी देउर के अपन। तू बेटी घर सम्हारै छी कि बिगाड़ै छी? चुप, तो नहीं बुझबी। देखी कते बुधियार है ओ, केना गारि पढ़लकै या। हाँ। अपन रिश्ता नहीं तोड़लकै या। तो छे जे मतार के गरियबै छे पछ कनी ले ना, देखी ना ठकुरान के केना केना ठकुरा घुमाबै छियै से। तू घूमे भी कहिया गे? दोसर के घर में आबि के जीत केला चलबै छी? बौआ रो जीत नहि, ताहि दुआरे पुछलियै, नहि तऽ हमर जीत चलतै ना। अमीन के बजैती आ फटाक दू थप्पड़ एकरा, एक थप्पड़ अपना बेटी के, आ बीचे बीचे फीता लगा देतियै, नापि देतियै। भिन कराबऽ में लागल है। गई कोन हम तऽ फुटकी? किन्नो नहि होय देबै, किन्नो नहि होय देबै। हेलो बुआ, हमरा बहुते गड़बड़ बुझा रहल है। अहाँ करी कि आके खोजे जाओ, हम अपन देवर के फोन करै छी, सब गोरा चलि एतै आ सब फैसला। सड़किया के खोजा जेतै वो बात अलग है, ओ अपने ढाई लो कतौ हेतै बौआइत होतै, ओकरो जाउ, लेकिन अहाँ ओते दिन में व्यवस्था करू। हम नहि छी मानऽ वाला, बुझलियै? हम गलती रही, अपना संपत्ति लागी गलती रही ना। हमर बेटी के कौआ कुकुर जकाँ रखने है, जमाई के घर में ने बढ़िया से खाइ दैया आ झूठो के हमें छोड़ दू, ओते आरोप नहि लगाउ। हम अपन देवर के फोन करे जाइ छी। ये ढाई लोला के कहली फोन लाबला तऽ ओहो कते देर लगा देलकै। केहन आदमी है, देखलियै देखलियै, ई सब एकर चालि है हमरा जमाई के मेजबान के। अच्छा, कथी एकर बात में लागल है झूठे के? बेटी thank you, खूब के गरिया नहि भेलौ तोरा, जते करिएबे ना तते बुझते हमरा पछमे है। नीक काम करियौ ने। हाँ, खूब का बेटी रोटी कऽ के हमरा गरिया दे। होतै। आ हम तऽ तोरा जनै छियौ, आत्मा से थोड़बे हमरा गारि पड़बे। हाँ, या तू हमरा ढाई लऽ नहीं कहिए, हमरा लग दिमाग है कि नहीं। अच्छा बुधियरिया बेटी कहब। निर्लज या तू बैठ ल, हम जाइ छी सुतऽ लागी। हैं धोछिया गाय, तू एना हमरा गारि केला पड़ै छै अखनी? गई प्रैक्टिस करै छी अखन, तऽ हमरा ओतऽ गारि पढ़ल नहीं अभी, प्रैक्टिस करबै तब ने जैतै। कहिया कथी बेटी ओतऽ लिबरी चटै छै, लाज नहि होइया? हम कहबै हाँ हमरा गारि पर ना रहबो के नहि तऽ भगले के भगले तऽ जुत्ता से मारि कऽ भगैबौ, से सब हम कहिए। होतै जूता खरमाइ। बचबो करै है तेहन तेहन गारि, कोनो बात नहि, गारि पड़तै तऽ पड़तै, अपन बेटीके हक अधिकार दिया कऽ तब हम एतऽसँ जेबै। जायवला ओहिना छियै, जुड़ै है तऽ फूरै है। हे ठाकुरान, नाश्ता बनाबा। अलुआ खो। बिखे बजे है बिखे, अखन तऽ मन होइत हेतै ओकरा जे हमरा पटक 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 काटि देतै, लेकिन नहि, डंटा मजबूत है हमर जमाइके, आब पाट भऽ गेलै। बढ़िया, पानी लाओ पानी। हाँ शाबाश। केहन बनल है दीदी? ठीके है, ठीक है। हमरा बुझाइया तरकारी केहन बनेने छै, जेना बुझाइ जेना नून एहिमे बेसी होतै। नहि ठकुराइ, नून बेसी बुझाइ, देखे से हरदी बेसी है। आगे तरकारियो बनबऽ नहि आबै है तोरा? हाँ दीदी। हाँ दीदी कथी कहै छी, एहन कते खाना बनेबही तऽ ठकुराइन के कथी लगतै, एकर माता एकरा कुछो नहि सिखेने है, आ हमरा कपार पर तो पड़ि जेबै जिंदगी भरि, हमरा तोरा घर पर रहऽ पड़त खाना सिखबा ला, हम नहि रहऽ वाला छी आब। तऽ अहाँके के रहला कही, हम सिखा देबै ने, अहाँ जा, हम सिखा देब अपन दियादनी। ठकुराइन अहाँ बात नहि बुझै छियै। हम तो जो ना माय, हमरा दीदी सिखा देती ने। है दीदी दीदी करै छै दोस्त, दियादनी के ककरा सिखा दै है, हम सिखबा वाला छी। पहिले लऽ कऽ या भात दालि तरकारी आ कनिका खेबै, नीमन रहलै तऽ बुझबै हमर बेटी सीख लेला, आ नहि तऽ एकरा सिखेबो पड़तै ने। आ मानि कऽ चलू अहाँ आधा सम्पत्ति फाँटि कऽ देबै आ नहि सम्हार सकतै तऽ सम्हारऽ के लागी तऽ मायके तऽ रहनाइ जरूरी है। दीदी यहाँ नहीं खेबी आब तऽ मायके दऽ दियौ ने, ओहे में खा लेतै। गए मरतौ कि ना? आगे तो वो जियान होतै। तऽ जियान होतै कथी, ठकुराइन के घर है, सम्पत्ति के कोनो कमी नहीं है, आरो दोसर ले नहीं है, ओकर ऐंठ हमरा खियबै छै। जाओ जाओ लेने आओ, कथी करब दीदी, अहाँ लास्टे छली खाय के बाकी सब तरकारी सठि गेली, तब कथी आनि दी, रहती तब ना आनि देबै। आइया एहिके मतलब खाना बनेलियै तऽ हमरा गिनती नहि केलियै? ई तोरा छली गन्ना लेकिन खा लेलकै या पिफी भैया सब, तऽ कथी आब तोरा लागि रहली हूँ? तऽ जो हवा हवा 4 गो आलू के उल्टा दहिए बेसन में लगा कऽ आ दालि भात छिके। ई आलू तऽ सठि गेली, तऽ कथी आलू के तरुआ बना दियौ? सुन दिमाग नहीं हो तोरा, पोखरी ओते रास एगो माछ पकड़ आ मुँह फाड़ि दही आ सीधा उल्टा पुल्टा के लऽ कऽ दऽ दे।